तो hey guys, welcome back to Kushwaha blog channel. तो अभी देख रहल छी अपना घर के ठीक सामने बांध पर खड़ा छी और पीछा पूरा बांध देख रहल छी, पूरा सफा चट नजर अबै हैत। लेकिन यहाँ परसू या हरबिर्रो मचल रहे, पूरा जते भी सामान जकर जकर छलै एहिपर सब हटा हटा कऽ पूरा परेशान छलै। और आइ देख रहल छी दुनू कात पूरा सफा चट। काल्हि तऽ एहि काते काते कुछ केला सबके गाछ रहबो करे और रातिमे की केलकै पॉपलेन नीचा टपा कऽ जते छलै केला उला सबके सफा चट कऽ देने। आब पड़तै माटि ओहिपर, देख रहल छियै पूरा चारू तरफ खाली, एके बेर एतऽसँ ओतऽ तक पूरा साफ नजर आबि रहल है। बाकी देखबै छी अहाँके बैक कैमरामे। बाकी जे सब भी अगर हमर पेजके फॉलो नहि केने छी तऽ जल्दीसँ पेज फॉलो कऽ देबै, अगर यूट्यूबपर देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै। तऽ चलू बैक कैमरा ऑन करै छी आओर देखबै छी पूरा बाँधके स्थिति की है आइ। तऽ देख रहल छियै ओहिसँ लऽ कऽ ई पूरा एहि सबमे ई सबमे सगतरि केलाके बगान छलै। ई पूरामे एतऽसँ लऽ कऽ ओ गाछ देखा रहल है ओतऽ तक। ओतऽ उतारलकै पॉपलेन आ पूरा पॉपलेन उतारि कऽ ई पूरा देख रहल छियै जतेक केला तेला जे भी अकट मकट गाछ छलै सबटाके उल्टा पलटा कऽ बराबर कऽ देलकै। आब एहि कात रहि गेल है, भऽ सके कहीं एहि साइड टपौतै तऽ इहो साइड वएह स्थिति भऽ जेतै। एहि कात तऽ बहुते एहन एहन गाछ है जे खाइ पियैवला, जेना आम भेल, नेमो हइ, चीकू हइ। अगर एहि कात टपेतै तऽ ई सब गाछ चलि जेतै। लेकिन आब देखियौ की करै हइ। बाकी देख रहल छियै बाँध एकदम पूरा सफा चट, एतऽसँ लऽ कऽ ओतऽ तक पूरा क्लियर देखा रहल है। अभी तऽ एतबे चौड़ा है, अखन आओर पजरामे माटि पड़तै। कम से कम कहै छलै एकर ठिकेदार 12 मीटर चौड़ाइ हेतै। अभी देखियौ बांध पर एते देसी पाउडर उड़ि रहल है कि पाउडर के कमिए नहि है। देख रहल छी अभी जे नाप जोख करे ओकर गाड़ी जा रहल है, बांधे के नापी हेतै, अगाड़ी जेनी बाकी है ओनी नापी हेतै, तऽ वएह लए जा रहल है गाड़ी। देख लियौ देसी पाउडर कते उड़ि रहल है। अभी से 2 महीना तक इएह हाल रहतै। आ सब दिन देसी पाउडर हमरा सबके झेलऽ पड़तै 2 महीना तक, जाबे बरसात नहि होतै। कैला पूरा बालुए बालू है, पूरा बालू उड़ि कऽ जेतै सीधे घरमे। अगर पुरबा बहलै तऽ घरमे, पछबा बहलै तऽ ओहि साइड खेत तरफ। अभी तऽ जते गाड़ी जाइ है पूरा गर्दा उड़े है, एम्हरो आ नहरोके तरफसँ, दुनू तरफसँ वएह हाल। बाकी हमरा सबके कहियो सुख शान्ति नहि मिलै, कहियो बाँधके उड़ाही तऽ कहियो ओहि कात नहरके, उम्हर ओहि साइड नहर है, ओहि कातसँ सामान उठा कऽ धेली एहिपर आ एहिपर से ओहिपर। आधा सीजन इएह चलै है। आब बान्ह खतम हेतै तऽ कनि देरके बाद फेर नहरपर शुरू कऽ देतै। लेकिन एहिबेर बान्हसँ कहीं छुटकारा मिल जाए, कैला पूरा एहिबेर रोड फाइनले हेतै। कि देख रहल छियै एन्नी पूरा साफ कऽ कऽ आओर उम्हर साफ कऽ कऽ अगाड़ी चलि गेल है मशीन, आइ चौक तरफ चलि रहल है मशीन। एन्नी पूरा साफ कऽ देलकै, फेर मोन बदलतै तऽ फेर इहो सबमे हुला कऽ फेरसँ शुरू कऽ देतै। कैला काल्हि रहै ई सब काते काते ऊपरेसँ मशीन लगा कऽ पूरा साफ केलकै, लेकिन ओकर अधिकारी एलै तऽ कहलकै नहि पूरा नीचे तक हमको सफा चाहिए। तऽ फेर नीचामे मशीन टपा कऽ पूरा देख रहल छियै पूरा सफा चट कऽ देलकै। आओर की देखब विशेष एहि ब्लॉगमे, मिलै छी फेर कोनो नया ब्लॉगमे, औतै मशीन तशीन कुछ नया तऽ देखायब। बाकी जे सब भी अगर पेज फॉलो नहि केने छियै तऽ कऽ देबै आओर चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ देबै। तऽ मिलै छी फेरसँ कोनो नया ब्लॉगके साथ, तब तकके लेल बाय बाय।